सुवर्णपुर जिला उलुंडा सरकारी बसस्टाण्ड निकटरू कार सहित 187 बोतल कफ सिरप जबत होईछि। घटनार 2 जन गिरफ होइछन्ति। उलुंडा थाना कोट समलई पटरू एक कार जोगे कफ सिरप चोराचालाण हेउथबा उलुंडा पुलिस विश्वस्त सूत्ररू खबर पाइथिला। पुलिस टीम सरकारी बसस्टाण्ड निकटरे चढ़ाऊ करी कार को अटकाइथिले। जांच परे कफ सिरप थिबा जणा पड़िथिला। सेठारू कार सहित 2 अभियुक्त कन्हई उग्रे एवं सरोज बड़चाटंकु गिरफ करिछि उलुंडा पुलिस। अधिक तदंत जारी रहिछि। 2 गिरफ पर कोर्ट चालाण करा जायछि। सुवर्णपुर जिला उलुंडा सरकारी बसस्टाण्ड निकटरू कार सहित 187 बोतल कफ सिरप जबत। यह घटना 2 जन को गिरफ करा जायछि। उलुंडा थाना कोट समलई पटरू एक कार जोगे कफ सिरप चोरा चालाण हेउथबा उलुंडा पुलिस विश्वस्त सूत्ररू खबर पाइथिला। आ पुलिस टीम सरकारी बसस्टाण्ड निकटरे चढ़ाऊ करी कार को अटकाइबा परे जांच करा जायथिला। कफ सिरप थिबा जणा पड़िथिला। कार सहित 2 अभियुक्तଙ୍କୁ गिरफ करिछि पुलिस।